होली छै, एहि होलीमे लऽ जाइ छै मुर्गा, अगर प्रेमसँ बनेबै आ सब भाइके खेबै प्रेमसँ, आ तब भाइके नमहानो सब आबि रहल छै, कुटुम्ब सब खूब, आ सब मिल जुलि के खूब मनायल जेतै, होली मनायल जेतै। आ तकर बाद भाइके भेड़ियो छै, आ ओकरो एकदम बजा लेबै, आ दारू सब मंगा के एकदम धूमधामसँ होली मनेबै। एकदम एकदम तते ने दारू पिया, एहि पर राग के टांग दऽ के हम चिबा चिबा खेबै एकदम धूमधाम से। राग वाला खेबै तऽ मजा आबै छै। तेहन होली छै से नहि कहै, एहिबेर एकदम धूमधामसँ मनेबै होली, आ सब पाहुन सब एबे करतै, आ ओकरो साथे खूब खेबै, होली खेलबै एकदम मजा। सब एक गोरा बैसबै, आ तब फेर सब पार्टी मना के आ तब फेर करबै होली। हो खेलैया होली, हो खेलैया होली, ई रंग भर से आ नहीं तो खेलैत खेलैत खूब मजा आबि जाएगा होली मनाएगा, हो जीजा आएगा होली मनाएगा, जीजा का गिफ्ट आज सब में बटेगा, आज होली के दिन घर में मुर्गा कटेगा, आज होली के दिन घर में मुर्गा कटेगा, हो जीजा आएगा होली मनाएगा, हो जीजा आएगा होली मनाएगा, जीजा का गिफ्ट आज सब में बटेगा, हो आई होली के दिन घर में मुर्गा कटेगा, आई होली के दिन घर में मुर्गा कटेगा, आई होली के दिन मुर्गा कटबी आई। हाँ, आई होली के दिन छै ना। हाँ या दीदी। तो हमरा नैहर से सब कोई एतै। हाँ। ताहि दुआरे सोचलियै गह से मुर्गा एगो मंगा के कटवा के बना सोना के तो बढ़िया रखबै। छै ने, घर में बना सोना के सब गोरा खाइ पियब तऽ। बढ़िया छै, लेकिन घर में सब ला नहीं बनते। गदाय गदाय खाली घर में हमर नैहर के लोग ला बनते। हाँ। आय नैहर के लोग ला बनते? हाँ, सब कलैया ला ना। नहीं। सब गोरा तऽ जरे नहीं छी तऽ जरे ने खाइ पियब ना कि नैहर के अरे लोग के- जरे में छी तऽ जरे में जब बनेती सोनेबे दुनू कोई दीते ना, तो अकेले हमर घर वाला मुर्गा लबे है, तो अपन नैहर के लोग ला हम बनेबे। आये सबके दीदी। ठिकाना पर हम नहीं घूमे छियै। अहाँ नैहर के लोग ला बनेबे, आई घर के लोग के अहाँ कथी कऽ देली, साइड कऽ देली से? आई घर के लोग दाल भात तरकारी बा बनेते आ खेते जा। दालि हमरा भात नहि मतलब। तरकारी बनती आ खतै। कथी है अलिया मुर्गा? हे, हे, हे। खाबि गेली मुर्गा लगा। हाँ। गे माय गे, कै किलो के है ये? ई छै 2 किलो के। 2 किलो के? हाँ। अच्छा, बढ़िया के लिए लऽ एली। अब एकरा इएह में तऽ भऽ जेतै ने? हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै, यहाँ में भऽ जेतै। हाँ, भऽ जेतै, सब के भऽ एकदम जेतै। जुआयल छै एकदम। ओ, जुआयल छै, हाँ, हाँ, हाँ। देश- कहलहुँ हन की हाँ। नीक जकाँ एकरा राखि दै छियै किया? तब साँझ में काटि कऽ बनेबै। साँझ में बनेबै? हाँ, हमर नैहर के लोक साँझ में नहि जेतै। ठीक छै, तऽ साँझे में साँझ बनेबै। में बनेबै किया? हाँ, हाँ। अखन झाँपि कऽ हम चौकी तर में राखि दै छियै। हाँ। एकरा साँझ में सवेरे सकाल काटि कऽ आ बना देबै, ठीक बुझलहुँ? छै, ठीक छै। हाँ। ठीक छै। राखि दै छियै हम। बढ़िया से तऽ राखि देबै तऽ कोनो चीज लऽ के हाँ, नहि ये, बैठ जाए। हाँ। आ घर में कुछो बनो, हमरा वैसे न मतलब कल दाल भात तरकारी अपन बना देते, अपन खेते सब कोई। की हमरा भेलै? कथी है? जदाय जदाय दीदी कते चालाक है। आ ई घर ने कहलकै दालि भात तरकारी बनतै, आ ई अपन नैहर के लोग कहले तऽ कहलकै मुर्गा बनतै। आब तऽ ही मर्दवा की आय तरकारी भात खेबै, ने ठा बजर गिरेली मर्दवा के तऽ फेन कथी लागी। होली है, होली है। दोस्त, हाँ, दोस्त, के? आब हम जाइ छी अपन घर, कियाकि हमर घर वाली इंतजार करैत हेतै होली खेले ला। अपना घर वाली के रंग नहि लगेलियै ने, ताहि दुआरे। अरे दोस्त, हाँ? बड़े गाँव से खेलबे कलिए, हाँ। अब खाए पिए के टाइम एलै, खाना पीना खो आ फेर चले के जोगिरा गावे ला। एकदम दोस्त, हम अपना घर वाली के रंग लगा के आ खाना पीना खा के तब एबो तोरा पास। दोस्त, चल यार दोस्त, शंकर यार चलते हैं। ए, कहाँ गया जी? अरे आओ इधर। ये तऽ छियै, तू ये गेलै आ। इधर आओ, इधर आओ। कथी? कहलहुँ हाँ। कि मुर्गा के जे छै एक पीस हमरा देब हाँ। आ एतबा भात देब। दै छियौ। जाओ, बढ़िया से लाओ। देबो कैला नहीं खैया दालि भात तरकारी दै छियौ। एकदम छमका नहीं देलु तऽ फेन कथी लागी? तऽ घरे तऽ अठा बजार तऽ गिरबे कर, तू कैला टेंशन करै छी? नहीं कर टेंशन। पटेक पटेक के सबके भरलू तऽ फेन कथी लागी? ए, क्या हुआ जी? ए, बोला कम में लगाने के लिए। तरकारी क्या हुआ जी से करबी छु तोरा? जल्दी आओ। अबै छै जल्दी, तऽ खरना गेलै एके रत्ती ने। ओ खेल होली। मुर्गा है। अरे तोरी बहिनी ले पानी ई कथी डले गई हैं मुर्गा है वो। गे दाल भात तरकारी आई के भाई मुर्गा नहीं सुझाया मुर्गा तोरे है। बहिन मारबो बा छिपा उल्टा के फेंक देबो सोचे हम। कहियो गो ना भौजाई के की भेलै? देउ ना। मुर्गा घर में न बना ओकर नैहर के लोग कहतै तू मुर्गा खियतै हाँ। एनी घर लोग नहीं खतै। के कहलको ओकर घर? के कहल के पूछियो ना भौजाई से। अरे मुर्गा एलै ना खा मुर्गा भैया के आयल देखने है। देखने चलिए भैया के लऽ के आबै तऽ किया न बनलो घर में? किया नहीं बनले? हम कहले नहीं बनवा लागी। कल के हमर नैहर के लोग कहती तब खबै मुर्गा बना बना के आ एनी नहीं आगा खबै। फेंक आगा आगा फेकरी फेंक देबो मन। मुर्गा के नहीं बेसी जे हमारा ला साल के जब्बा करबे हम। केना आएगा के हमारा मुर्गा? हाँ भैया साहब। हाँ भैया की भेलो? आ मुर्गा लावा तऽ केने कथी मुर्गा लाबो? ओए कैला मुर्गा कैला या? हाँ कथी मुर्गा मुर्गा? कैला? हम मुर्गा के काटे जाइ छियै। कैले? भौजी कथी? सारा रारा ना रखू हमरे। सारा रारा भौजी सारा रारा। हाँ जाओ बहुत गाजा पी लेने छी। पी के सारा रारा करे छी। खा के मुर्गा पी के बियर आ तब कहेंगे सारा रारा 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 रारा। अपन बहुला जाके करोगे सारा रारा रारा रारा। मुर्गा से दूर भ करो। फाट हे बाबा करे। दूर भा अरे ई मुर्गा याद है हमर नैहर लोक ला ना कि सबके मुंह में घा करेला। है और घर का लोग का मुंह में जाबी लगा है। हाँ तो जे आपका नया का लोग खाएगा अरे घर का लोग नहीं खाएगा। ना घर के लोग के खाए के शौक है तो जाओ आ खरीद के लाबो बनाबो खाओ। मना कहा केने छी? मना नैहर से नैहर से जब कोनो सामान अभी तो सब बांट चिट के खाइ छी ना। अरे अपन अग्नि कहि लोग के अपन खाओ गाल बजा के लोग के कहि टटी लगा के ना। मौगी में हर के हम बात नहीं करते। खैबे करबो। मौगी में हर के बात हम नहीं करती या नहीं मानती है। अच्छा भाई जी हाँ ठीक इधर आओ इधर आओ। कहे भाई जी हाँ ये क्या सुन रहा हूँ मैं? सही कह रहल छो। देखिए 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 गद्दारी मत करिए भाई जी। कथी गद्दारी? अरे अभी जो दोनों भैयारी है हाँ। सम्मिलित है ना वो? हाँ सम्मिलित है। कोनो चीज होता है तो इकट्ठा बनता है ना खाना पीना। तू चोरा के मंगा मंगा खाई छी होटल से सब भूल गेली। फाट भाग। अरे नून चला के हर तक हम जरियाते हैं। सबसे बेसी हम जरियाबै छियै। भाई जी बड़का बड़की भऽ जायत। भऽ जेतै भऽ जेतै भऽ जायत। आइ होली के दिन में बुझियो आइ एगो लहा से आइ घर में से निकालती तो बढ़िया रहतै। लहास निकालतै तऽ। ठीक छै। हाँ ठीक छै बढ़िया ली। साला के फाड़िए लगे। चल जा तो लगे ना हमर घर लगे मारे क्या? घर मारी देवर हाथ हाथ देख ले घर के मार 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 जा कथी मार छ दीदी मार त लेता हमर से के मार कोची अपन घर लगे खाते नहीं तू छी धोसी तो छी आने खाना जुआ नहीं हो क्या? अपना खाना मुर्गा एक तो नहीं होता। हमर कोनो सामान है तो फाड़ के चिट के खाइ छी। अच्छा। आ तोर अभी तो अपन संग जाय के धर छी मन घर तो नहीं घर तो पर से के कमाई तोर से के कमाई पर हम तो अपन से के कमाई पर से को तो से के करी अपन कमाई के लाइ तो खाइ तो हमर से नहीं कमाई है। आ नहीं हमर कमाई से है। कमाई तो अपना बाजी ना सब बैठ मार देंगे देख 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 यार मार देंगे ये छोड़ दियो ना यार मार देंगे साला के आज मार देंगे। मर्डर कर देंगे। मारू ना यो मारू ना हमरा से के मार छी मार छी हाय तो तोरा के छोड़ दबा है मारू ना यो याऊ नहीं जेते चाहू मारो नहीं आई खूब के कुछ कुछ खूब कुछ सजिया साजी है सुना सजिया साजी आप अलग बनाओगे हम अलग बनाएंगे। हैं अलग बनाएंगे हम। के बैठ खाओ की के बैठ क्या छी के धोसी के बैठ हो गया तो छी आने तो तू हाथ से घर घर में जलते झगड़ा होय सब घर से हाथ से तू छी के तू छी हम नहीं छी हम नहीं छी भीख मांगी के बिरला जी फाड़ जा ले याऊ फाड़ दो अच्छी तू फाड़ मार भाई ओ मार बीच का मार मार यार बीच का मार मार छी मारो मार बीच कपार को भांगो ना यहाँ भाग गया तो फाट जते कपार फाट जते के धोसी हमर से कपार भाग तो छी हमर हमर तो हमरा तू लड़बी हो ना हमरा छोड़ दबा तोरा छोड़ दबो छोड़ दबा तोरा छोड़ दबा हां तोरा ना छोड़े वाले छियो हम तो हम नहीं छोड़े वाली तोरो ना छोड़े वाले छियो हां भाग चीर देबो फाड़ देबो तोरा की बुझाइ तोरा छोड़ दे कपार कपार फोड़ू ना नहीं जीते छी एक जीते जीते छी लास्ट साल के गला सा काट देंगे। गोली मारबा सबसे मर्डर कर देंगे। पैर फाड़ देबो तोरा। तुमको फाड़ देंगे। हम ना चाल ले वो बांस। सब पहले तो फाड़ देबो। हे, हे, बंटवारा बंटवारा कर, साल के या कर जा, बंटवारा बंटवारा कर। अरे साल के या बेकर धोइला की लेकिन वो ना ना हो तो बंटवारा जो गवा लोग के सरपंच के बजा के लागत तब हो तो बंटवारा। हाँ चलो, होगा। बजा के ला। अरे सरपंच आएगा, सब आएगा गांव का। तब हो तो बंटवारा। अरे होगा, इतना दिन एक ठन चूल्हा जल रहा था, आज के बाद दू दू ठन चूल्हा जलेगा। अरे जरा दू दू ठन। बढ़िया हो गया। आती है मैं, आती है समाज सबके बजा के। जो जो बजा के लगा कौन बाप के बजा के ले जैसे बंटवारा छोड़ दे तू। फाट लेना सबसे बढ़िया, कोनो दूध खाए खाए लीची से हम करे खाई छियै। तू तो अपना ला सोच। सौ हमर 1000 रुपया कमाए 200 में भागल से फिर नहीं कम हमर साइकिल को मंगा है, क्या हमर साइकिल को मंगा है? सोच अपना लेकिन बनठाऊ से सीधा पाएंगे तो बुझा दे। तो आके रे पांगा सीधा पाएंगे तो पाए तो कते फेंक देबो। के बुझा तू के? की बुझी की बुझी सोनी लाज लाज ना हो तो पैसा रखो तो कैला मत पसाई कैला के कैला कथि तू हो चुकी ई का मार के तू मार मार जब तक छोड़ दे छी भैंसी बा के छोड़ तू, भैंसी बा के हमरा मार के बचा तो मार के मार हमरा मार के के दाई के दाई ए गोवा समाज दारू नहीं है और मार दे तू के। आय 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 आय, अहाँ सब हल्ला क्या कर जाइ छै? आय आय आय, चलो ना। आय आय दोस्त, आय दोस्त, छोड़ दियौ दोस्त। गन्दा मार कई बार के दोस्ती के मार देला यौ, दोस्ती के मार देला। मार दल कई हमरा यार। हैया देखियौ ना, हैया या पैसे बा के हमरा देने बिर गया यार। ना ना, ई गलत बात है, गलत बात है। है है झूलालाल भैया, है। शांत रह। दुनू चाबो मिल जा माबो। भाबो हेतै तकरा मार लगैया। मार में ना गलती कर। बड़ निमन वो भैंसुर का मार दे, भैंसुर छोड़ दे। कम से कम परो बिना के गाड़ी पड़ल का भैंसुर बके एगो कुछ नहीं चढ़ल का हमरा। हे, काट देबै या एकरा। अपना पाएंगे तो पाएंगे अरे खून के धार से। सरपंच बाबू बैठू। आय आय दोस्त यौ, छोड़ दियौ ना दोस्त, दोस्त। देखे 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 हमर आय छोड़ दियौ दोस्त। मदद करबै या। दोस्त छोड़ दियौ ना, छोड़ दे, फैसला भऽ सरपंच बाबू आयल छै। कथी ला हमरा बोलेला बेइज्जती करेला से कह ना। शांति दोस्त, सरपंच बाबू बैठू ना, बैठू ना। शांत रहू न यार। दोस्त, हमरा एकरा जरे नहीं रहै के आप फैसला क क जाथुनी। हमरा नहीं रहे, हमरा नहीं रहे। आय दुनू कन्या, आय दुनू कन्या, आय। यौ सरपंच बाबू, सब दिन के नटिन छै ई। ई छै लगती। सिंह निकलल है। काट देबै। तोरा शांत रह रे। ए तोरा तोरा के चुप शांत रह। ए मार के दे पहले बात पहले झगड़ा कथी ला भेलै भाई भाई में से कह। मुर्गा करण। मुर्गा घर? हाँ। मुर्गा घर किया झगड़ा भेलै रे? देख तू। हे समाज बाबू, एक बात हमर कान खोल। हाँ। जब दुनू भैयारी सम्मिलित छियै, हाँ। दुनू भैयारी के खाना पीना बनै एक ठाम। हाँ। आँय? सब दिन ने बनि एलै हन। हाँ। अखन तक बनै छलै। हाँ। बुझलियै? हाँ। ई आइ होली के दिन में ई अपन मुर्गा आनलकै। अच्छा। आ ई मुर्गा नहीं बनबै दे कन हमरा सबके। आब देखियौ, ई तऽ गलत बात। अरे कोई जब तरफ सम्मिलित नहीं परिवार छौ त किया ने शादी मुर्गा देलहिन भाई के? देखुन आइ पाबनि त्योहार होली के दिन छै, होली के दिन छै तो सवेरे दुनू भैयारी पैसा दीते ना मिल के कि ले निक निक बनई हां। अगर नहीं देलकै पैसा हमरा नैहर से लोक आबै है। सुना तो हमर बात पहिले, हमर नैहर से लोक आबै त अपन नैहर के लोक ला अपना जेबी से पैसा द के मुर्गा ल लिहन, अपन नैहर के लोक के बना के देबै। हम सब के उहे भागल लग करियै। चीज कीन के आइए लाबै छै त हमर एक बात साइकिल बता, दै छै। एते दिन नैहरे के लोग अहाँके दै छल? पहिले ई बात कहि के दियौ, जवाब दिअ। कहि दियौ। या बा। हाँ। आइए ए समाज बाबू, एक बात और लोग नैहर बना के देलक हन एक लोग। अरे हम से कहां कहै छियै? अहाँके कहै के मतलब की है? अपन मतलब की नैहर है? ए समाज बाबू, नैहर लोक के नहीं ए खिलाउ। ए समाज बाबू, अहाँ से ओ कथी साल तो अरे बाप बात भाई छी बाप दाखिल की हो भैया? अहाँ के नैहर के लोग खैतै, अहिना घर के लोग सिहैतै। खा देखो हमरा नहीं आ मतलब। भुक्के ना किछु रहौ से हमरा नहीं आबत। केना रे, केना रहते भूखे रे? बोर भए छै। सीधे फाड़ देबै एकरा। हाँ, किनका फाड़ के देख, तू ना फाड़ के। हमने चीनी बदले रे, अपने खाया तो क्या खाया? छोड़ दे ना बुझिए। देखबी तू, भोजिया बाबा को हमरा लग। देखबी। ए तोरा खून में बेसी गर्मी भऽ गेला। तू जे कम तोरा ते मार देबो। बाबा रे हमरा ई सब सब के भैयारी काल हो मुर्गा, ई सब झगड़ा के काल हो जय हो मुर्गा की भैयारी। हाँ। मुर्गा है ना? हाँ हाँ हाँ, मुर्गे है। मुर्गा है कहाँ? है कहाँ मुर्गा? मैं मुर्गा कहला दे। हैया हम देख। तू कतऽ के भीजे? निकाल तू मुर्गा। हैया लिया मुर्गा। या इधर आ, लिया या मुर्गा। मुर्गा के ले आ। लिया मुर्गा खा। इएह काल होना ला सरपंच एना करै छै काटि दै अरे छै सुन पहिले ए, देखा जे मुखिया कोटा है मुर्गा के भैया जी देखा जी। धरू धरू ना काका हमरा हाथ में लावा ना सुन ले एक्के डंडा में देबो ठीके कह देबो मुर्गा काल छै ने रे एकदम ना रहते मुर्गा बांस नहीं बजते बांसुरी हाँ। यहाँ तो मुर्गा हम सब लोग के जाछो जगह की वजह से? लजा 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 झगड़ा के जल ले आओ मुर्गा झगड़ा के जल ले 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 बाप कालुआ ले ले नहीं खा ले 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 चलू चलू इस तरह दुआ के कारण मुर्गा हमर चल गेल। अहाँ के कहै छलहुँ सब मिलजुल के खायब आ नहीं राख ले के अथी करै छलहुँ। हाँ, सब की मैं अहाँ फंसा देलियै। कथी हम फसलिया है आय? लेकिन एगो बाप रे बात बाप। सही है, अगर निक जी का जेना तऽ लेलियै आ बना सुना के सब कोई मिलजुल के जे खैतियै तऽ सब कोई के पेट में जाइत आ दुनू के लड़लियै, बीच में तेसर बिलाई आबि के दूध पी लेलकै, देखलियै ना? भेलै ने अरे फायदा? सुखराम बाबू सही ने कहलियै या आय? देखियौ मुर्गा कारण घर में लड़ि लेलियै, कटबा कटबी कऽ लेलियै, लेकिन वएह मौका के फायदा उठा के तेसर मुर्गा उठा के लऽ के चलि गेलै। ताहि दुआरे हमरा सबसँ जे गलती भेल से भेल, अहाँ सब एहन गलती नहि करब। जेनाकि होली है, होली पाबनि है, कोनो भी सामान लाबै छी तऽ सबके दियाद में मिलजुल के बनाओ आ खाओ, घर परिवार में खुशी से होली पाबनि मनाओ, नहि कि एना झगड़ा करब हमरा सब्जी का, जेना हम सब केलियै तेना बिल्कुल नहि करब।